झरले जे झरले से झरले आब एठने आब सुनै छियै कहै छै आ रामचंद्र जी के अंगना में कुछो गाबी तब ना उ सुनलियै ने रामचंद्र जी के अंगना में भेल छै कहाँ जे मला पोता भेल छै पोती भेल छै आब कोनो बुझो पड़तै तब लाला नारे खेलै खेल धूपै छेलै चलिया के अंगना हे लाला नारे खेल बड़े कथी भेलो ई रामचंद्र के घर कोन भेल अरे रामचंद्र भैया घर है वो न छै एही के त छै एही के छै ना रे ओकरा अंगना में बौआ आर के भेलै काल्हि में ना दैया भेलै दैया भेल दैया भेल छै ले न चल त बौआ देखा दियौ दैया भेल छै भेलै भेलै लक्ष्मीए भेलै अंगना में ए बाप रे बाप चल लाला नारे घूमै छै लतीरै छेलै कोना छै बौआ घर रे आया चल लिया चल लिया या घर चल छ यहाँ छै हां या रामचंद्र भैया हो ओ रामचंद्र भैया कोना गेल हा मैया गो बुढ़वा हल्ला कर हम तो नहा गेलिए गो सुत रहलिए अरे धन तऽ सुतल सुतल देह में करड़ पड़ि गेलौ ए उठि कऽ एकटा राजो काजो देखी अरे बुढ़वा की करबै भैरत बच्चा हरान करे छै चल कनिया गा कनिया चल या लाला नारे शोभै छै चल, चल, अथी एलै की रामचंद्र भैया प्रणाम प्रणाम हम रामचंद्र के बाबूजी छी ओ रामचंद्र के बाबूजी छथिन हाँ मालिक साहब हमरा सबके भेलू बुझलियै भाट फमरिया हाँ तऽ पोता भेलै है अपना भेलै हाँ। बड़ी खुशी के बात लाला नारे शोभै छै झूलै छै कने बढ़िया बढ़िया डांसर तानसर नहि बनबै छै हमरो के डांसर नहि छियौ उ जमाना मे हमरो तऽ छलो ओहिना तऽ साड़ी पिन्ह बैठू कऽ बैठू नाचै बैठू छै। बैठू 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 देखही ने बहुत कुछो लेतौ ए ये लो अखनी तू रहते देखी ही ना एकोटा दुओटा कुछो सुनबे ए, ने मालिक साहब हे बाप रे बा हे आ हमरो तऽ बड़ी खुशी का बात तोरो आर का हम खुश कए देबो मालिक साहब लेकिन अहाँके अंगना घर बड़ी सुंदर लागे लेकिन बाप एकटा भजन खूब बढ़िया कही खूब चिकन कही आइ बियाह के बड़ी मने की भगवान कहै छै जे छै, भगवान बड़ी के भगवान। सीता महारानी के विवाह बाप रे छियै। बाप हाँ हाँ हम बुझै मालिक छियै साहब नहि होइ छै बाप रे नहि, बाप, हम समदम पोता कही एकटा ए मालिक साहब सब कहते पोता बुझै छियै सब कहते ए तोहर तऽ पहिने नाचबो करै छलह ने हमे हाँ हाँ? नाचै छै ने तऽ वएह तऽ कहै। छोटा बधाई मांगि के लिए तखन ने सोना देलकै भरी उठनी धनी हाँ हमहूँ देबै हाँ। हमहूँ देबै सोना पता- ओ मालिक अखन के लमका गीत सब निकलल छै अरे कुछो श्री राम जानकी हाँ, बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में राम रसिया हूँ मैं राम सुमरन करो राम रसिया हूँ मैं राम सुमरन करो अहाँके मालिक पुकार है ना हाँ। वही पुकार श्री राम जानकी बैठे ए, नाचो हाँ ना हो। मेरे सीने में श्री राम पहिने तऽ कहै ने। जानकी बैठे आयो मालिक, हाँ। अथी ललना के लाउ ने लाबै छियै दान दक्षिणा दियौ ने ले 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 तोरा खुशी के बात छै अहाँके पोता अरे बाबा हम कहै तऽ खुश कए देबै ले ले कर हमरो तऽ खुश करबै अहाँके हाँ। एक से अकाल हेतै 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 घर में जखनी धन लक्ष्मी पोता पोती भेलै तखनिए धन हाँ दुगुना से तिगुना हेतै हेतै बाबू ई सब बेर आबै छै बोलबै एकरे हम हमरो देखै कहलकै तऽ हम ए चलियै बाप रे अहाँके डी नाक के छी लेकिन मालिक साहब अहाँके डी अरे तोरी के कहै छै कोन ना चीज के कमी नहि मालिक साहब अहाँके कोन कोनो चीज ने के तो आब हे एक बेर नाच नीक से हाँ हाँ हमहूँ ओने जोगाड़ करै मालिक तोरे साहब देखही के ने मालिक साहब के पोता भेलै एहन बाप रे बाप हाँ। ए खूब बढ़िया से भजन कीर्तन करे जा जो हमरा अच्छे दान दक्षिणा लावे ला बच्चा ए, एकर बाद बढ़िया छै। ठीके भैया हमर तऽ एहिठ नहि टेंशन हे लियौ। या डांसरो बनै छै नाचते यहाँ सब देखू ने टेंशन और नहि लोग लिअ। सब अपने हेतै से मालिक साहब धिया पुता आबि गेलै आन धन के पूरा दे जे है से मन खुशी से ले जात मालिक ले साहब बुढ़वा हम जाइ छियौ तब की मास्टर जी अहाँ ध्यान रहू हाँ ले कहियो ना रुकू ना रुकू ना रुकू सारी तारी पहिरा दियौ ने मालिक साहब नहीं नहीं ठीके छै एके बेर कला संस्कृति प्रोग्राम दही ना आ मलकाइनो के बोलो आ बच्चो के बोलो ना लोग सब तऽ जुमि गेलै आब तऽ जात कुछ देब आ लेकिन दान दक्षिणा मे कभी एक राति नहि। अहाँके एक पैसा खुशी के भगवान कभी अरे देने पोता भेल या खुशी जब पगड़ी हटा लिअ पगड़ी हाँ तऽ देखी तऽ ई सब तऽ ना एना बनै छै मालिक साहब हमरा सब कोनो अथी नहि नहि से तऽ वएह देखबे पड़ै छै। पढ़ लेलियै ने खुशी आ एक बेर बच्चा के गोदी में लागल ओहिमे नहि हाथ तऽ लऽ के पहिरऽ हमरो पड़ै छै। संतोष न भए जेतै पढ़े के लखनिए बच्चा नमहर भए गेलै कोनो बात नहि आ निकला निकला देखो जल्दी कर ना देतै की कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना मालिक अहाँ देख सकैत हेबै जा, जा। बड़का घरो। कभी राम रूप में आना देखियौ अहाँके पोता राम रूप में भए गेलै मालिक साहब कभी राम रूप में आना सीता साथ लेके धन भात लेके चले आना प्रभु जी चले आना कभी राम बन के कभी श्याम बन ना और यहाँ के पोता कोन कोन रूप में आबै छै हाँ देखह ने कभी विष्णु रूप में आना कभी विष्णु ज्यादा बुआ के रहो के पड़ा है लक्ष्मी देखियो कते नीक यहाँ अरे बाप रे बाप कहै वाला बोल देखियो देखियौ तऽ केहन भगवान सुन्दर छै के धूप कहीं धूप कहीं छाया भए जाइ छै सरकार सरकार मालिक आ तब कहै छै मालिक चाँदी ए, गेल चाँद तेरी भए गेल चाँद तोरा मन खुश कऽ देबह ए कथी के कमी है मालिक एक बेर ले कर नाच दह हमर पोता के नजर गुजर कटि चाँदी जेतै जते यहाँ के कोनो चीज के कमी है नहि छै कमी कोनो कमी आ देखियो हीरा निकलि गेलै पता अहाँ चल बोरे जा तऽ एक बेर ले एक बेर नाच दह या हमर पोता ए नीक मालिक बना साहब कोई टेंशन न ए, मांग में से मालिक तऽ और धरो चितवन के हमरा पति के आशीर्वाद देखो बढ़िया से एकदम हाँ, दान दान करैत रहतै। हां ला ने तो है कहै छै डर के बीच में आबै ई छै केना योग त्या लगै छै ला बैठ छै एकटा कीर्तनो भजन ए मालिक साहब के देखी गो जोन छियै बाप का हरदम नाचते दोसरो ठिन ला जेतै बैठ छै बच्चा गेलै ना आइ तक कीर्तन और कहि दै छै कहि कहि ना नहि, अपना घर में कह पड़ै छै करिया लाबा का देखी केना लाग देखियो ए कोनो चीज के कमी नहि छै कोनो मालिक गलती नहि छै मालिक हाँ कहलकै के हरि कीर्तन भजन राम के गुणन बात अहाँ के एहन लड़का भेलै पोता भेलै ओहो बियाह पंचमीए कर दी हाँ समाज के दिन चार अहाँ अंगना एलियै धन आइ छै मालिक, धन सोना के कोनो बाते नहि छै नहि नहि तोरा तऽ खुद कऽ देब मालिक हे एतेक मंगल एते देख एहन अहाँके जोका देखलियै बतलियै अथी कहै छौ कथी थारी पुलही दही ने सोना ला ने फुलियो थारी दिअ कहलकै छै कहलकै आ करिया हे मालिक बसे वृंदावन में मेरी उम्र गुजर गएगा कुल में प्रभु आन बसो ना ना वृंदावन में मेरी उम्र गुजर गएगा कुल में मेरी उम्र गुजर जाएगा कुल में बाबा के जाओ पैसा दह ना पैसा धरी हाँ मेरी उम्र गुजर जाएगा कुल में मेरी उम्र गुजर जाएगा कुल में प्रभु आने बलो वृंदावन में मेरी उम्र गुजर जाएगा कुल में प्रभु आने अच्छा ठीक है भाई मालिक की जाओ अहाँ के एक से एक हाँ मालिक की जाओ मालिक प्रणाम आ मालिक साहब कथी है जे ए कथी है जे? मोटरसाइकिल चला रहै छ भैया मालिक आबि गेल आब तऽ कोई टेंशन नहीं। मोटरसाइकिल किया तऽ मोटरसाइकिल देबो पोता भेलै ओता भेलै तऽ मोटरसाइकिल दै छी अरे मालिक हमरा कंगना ललना भेलै हजूर ललना भेलै ए सिकरी हम सब- निकाल ना ककरा मालिक लग के छियै, राखबै हाँ। सब कम चिन्है छियै तोरा को ठक हाँ हाँ मालिक है सिकरी दे रोजी रोटी मोटरसाइकिल खाय वाला दे लोग सब है, आ हम आया सिकरी दे दै छियै आ मोटरसाइकिल ठक गे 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 एको आना सोन मालिक कम बेर भीड़ पड़ल छ नहीं नहीं मालिक ललना यहाँ के बेटा पता नहि भेलै पता भेलै यहाँ सब पता भेलै ते कथी से भेलै बेसी बुझै छी तू ए भगवान के घर में हम करतब कर भगवान के चढ़ा एक से एक छै। हे मालिक हाँ, एक से एक लगा दही ना धाते रे ए सोना चांदी सब मालिक ई कथी यहाँ खिसियाइ छियै ई दान केला से अहाँके भगवान के घर में पुण्य भेटतै हाँ हाँ भगवान के घर में पुण्य भेटतै मालिक यौ यौ ए। ई चीज सब है नंबर है तऽ कते करोड़ करोड़ रुपया लेबै हमर कमेतै हो हाँ, आ हिया देखियौ तऽ ए उ ए, करोड़ तू नहि करोड़ बुझै कमेतै, हमर छी। धिया पुता नहि छै उ कमेतै ए पकड़ अभी तोरा के लग नहि भीख बुझै मांगतै। छौ कुछो हमर के दुआ जे लगतै खुशी के दिन अहाँके नाम यऽ अहाँके नाम बुझै रहत छी हरबै क्या कहू दे मालिक कोनो चीज कमी यऽ कोनो अच्छा चीज देखी कमी हाथ लागल के उठो नौकर काम छियै मालिक हरवाइ देखो। करनाइ नौकर छियै हमारा काम नहि छै हरबै बाल बच्चा के एक साथ आशीर्वाद देलियै गामे गामे जाइ छै सबके काम ई छी छै भगवान नहि छै तैयो एकरा लुटै आशीर्वाद सब मालिक धिया पुता हे। बड़ नीक रहतै मालिक। मोटरसाइकिल के चाभी की भेल कथी करबै से देबै बेसी बुझै छी कहते हम बेसी बाप बुझै रे। छी ललना रे खेलै खेलै अरे छोड़ दे ना मालिक तू तो भड़के ना बुझा हाँ हमर बदुआ लग जात हमर बदुआ लग जात हाँ कुछ नहीं ए उठा के रख हे देख भीड़ पड़ल ल मालिक रखियो उ ले जाइए ओकरा लिअ अरे कोनो से छोड़ यार गले धर पड़े आखरा कोनो से धर पड़े के यार गेले चल मालिक हे अहाँके रे, घर चल। दी, जमीन बहुत नीक यऽ पुलका गाबली बदली 100 टका ले ले चल निकल जना का पूरी जाइ छियै तऽ राखू यहीं। कतऽ तो उ यहीं राखू पैसा ले ले चल निकल नहीं नहीं उ यहाँ राखू बुझै छी से ठक सब छै से हैं फोन पर फोन कर जे फैल के जे पैसा ला दो हां हेलो पैसा ले एकस टका लेबऽ एहिमे से की हेतै पानो खा लेतऽ हां अरे नहीं लेबै हाँ? अब ललना के बदुआ देबै जी नहीं उ सब नहीं पैसा ले ना पैसा ले ना हम ये नहीं हम वीडियो में गेलियै मालिक अहाँ छियै घर के मालिक मास्टर हम फोन करे ए मास्टर फोन नहीं सर भाग ले ले लिया ना हम पैसा लिया ना हम उनका पिटल के पैसा लिया ना नहीं हम पकड़ न बाहर देबो ले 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 है तेरी पकड़ न की कहै छौ ए चल निकल लिअ, ए चल मालिक निकल राखि लिअ चल निकल ए चल कहाँ से चलि गेलै हम तऽ कहाँ ए चल निकल जहाँ मालिक के यहाँ नाम बुझै तेरी छियै बाला चल निकल एहि दरवाजा सारे के साड़ी एकटा साजा ब्लाउज दियौ हिनका के गे एकरा साड़ी दे देबू साड़ी दे दे नहि देबै मालिक पुरना दिए के लड़का नहीं दिए कोनो बात भेलै लबका देबै अहाँ मालिक से नीक तऽ बुढ़वा मालिक छै ने अंधन सनवा लेटल यहाँ बेर में भैया पूछो बुढ़वा मालिक के कम पड़े तब ना ए मालिक पूछियो एहिसँ पहिने यहाँ आयल छलै अहाँके डी अहाँ बड भागशालू हेबै मालिक हां चलियो निकल बुझ गेलियै भाई तोरा गप सब बुझ गेल छी हम चल निकल ललना रे हाथ ताकू मुंह बंद कर लिअ हम जाइ छी मुंह बंद लिअ कर जाइ छी मालिक अहाँ बड़ लिअ लिअ चलू निकल लिअ जाइ छी अहाँ